एक साल में शादी हुआ, दूसरे साल में गाना, तीसरे साल में बच्चा हुआ, हुआ दूध उठाना, है ना? हाँ, वो तो है। अरे तोरी के ल लिया भौजी, ल लिया, काश्मीरी छै, बड़ सुंदर छै। लेबै? सहिए बहु वाला छै। लेबै कहाँ, लेकिन एगो बात हमरा कनि कुछ गड़बड़ बुझा रहल ये। कहू ना, कहू ना, खोल के देखा दे। खोल के देखा दे। हाँ। अहाँके ई के ये? ई हमर कनिया छै। कनिया? हाँ, हमर घरवाली छै। अरे तोरी। आइयो तब। तोहर ई के छु? केना केना बोझी, हम तो फंस गेलिए। अरे तोरी के। कोई नहीं छियै, कोई नहीं, हमर कोई नहीं है, उ कस्टमर है, कम्बल ले पूछै छी हमरा दिया के छी? हम एकर बह छियै, ई हमर सेह छी। हाँ, तऽ इएह पूछे ला कहलहुँ, मतलब हम हुनकर कोई नहीं छियै। हाँ, बुझलियै ना? अहाँ की करै छियै तऽ? देखियौ ना, ई ना अपने आप जतन बेचे से ना होत, कनिया के लऽ कऽ घूमै छै, बिजनेस करै छै, देखियौ ना केना। हाँ हाँ, तोरे सन के मौगी छै जे चारि थारी खाइतै, आंगने आंगने चुगली लारने फिरतै। यार देखी, एकरा से सीख जे अपना सैं के संग दऽ रहल छै। तोरा जे कहलियो मौगिया जे पंजाब में जे पकड़ ले काज, अरे 8,000 के महीना देतौ, कम से कम रूमे भाड़ा तऽ अयतै, खोराकिए तऽ अयतै रहे, हमर कमाई तऽ बचल रहतो रहे टोटल, लेकिन नहीं नहीं। एना केना बोलै छियै? से ओ कहलियै तऽ मिल के ना देखियौ तऽ। ओहो। ना, हम घर में खाली कहै छी जे धिया पुता जन्मबै आ हमन मर्दवा जे छी जे आ ही ही, बाबा बा, सर्दी हो गेलो रे, बाप रे बा। कहलियो नहीं यार, सर्दी भ गेलो तोरा। कोनो हमरा नजरिया देलकै बुझाइ। सुन सुन। जा जा। चल, दवाई दिला देबो। दुनू प्राणी जे कमाबै तऽ एक प्राणी कमाबै तऽ से घर चलाबै आ दोसर प्राणी के कमाई जे रखबै तऽ धिया पुता जे बाल वृद्धि भेल रहतै, बियाह शादी, पढ़ाई लिखाई सब किछु करबै। आ यदि एके गो के कमाई पर रहबै आश्रित, हम खा के चौरा भेल जेबै आ हमर सैह रहतै लकड़ी भेल। लकड़ी भऽ जेबै। कतऽ से एगो कमाई में होतै, पेटो भरतै नीक जकाँ? मौगी कहाँ कमाइ छै? है मर्दबा होके देने छुओ। हमरा कनिया के हाथे के छोटिया।